बुढ़िया आइयो जा देतै काम कि नहि जा बुढ़िया तऽ हमरा बिस्कुंडियो सुंडी मम्मी आब रक्षाबंधन एलै ने। हँ, तऽ की कहै छौ? आब कहितो तऽ डरे है जे कहलियै कि गाम जेबै। कथी? भाइयो छै असगरे, हमहूँ जे बहिन असगरे, एकेटा भाय छै, तऽ चलि जेतै, राखी बान्हि कऽ चलि अबितै तुरन्ते। तऽ एते जखन राजकाज छौ करै लए, एते जे खेती पथारी सब करै लए, तऽ से के करतौ? घुरि घुरि तू नैहरे जेबह? तुरन्ते चलि अबै तऽ नहि हेतै, कते काम छै, भरि दिन आ लगबो न करतै। अखन जन हर चलै छै, अखन खेती पथारी चलै छै, तऽ से छोड़ि कऽ तू अपन काज छोड़ि कऽ अखन तू नैहरे जेबह? की करऽ जेबह आ नैहरा? एक दिन काम बनि नहि भए जेतै तऽ की भए गेलै? आब एक दिन जन नहि हेतै, खेत नहि रोपायल जेतै तऽ नहि हेतै? बाप रे, हमरा तऽ किछो नहि फुरैया। तू की करबह नहि करबह तकर थाह नहि छै। मम्मी, हम जेबै, गाम जेबै। नहि, एखन नहि गेनाइ हेतौ। तुरन्ते चलि एबै, भेंट कए लेबै भायके, राखी बान्हि देबै आ चलि एबै। नैहरा जा। नैहरा जतौ? हँ, कहै छौ हम नैहरा नैहरा जा। जे जतौ अखन, अखन धान कमौनी महीना एलै, उ छै। से तू जा। रोपनी छै बाकी। अखन जे नैहरा चलि जेतौ, धान के कमेतै? आ जतौ तऽ तू जान या तऽ भैया के कही, हमरा ओहि बीच मे नहि लाग। हैया जाय दिअ ने, की भए जाय? दुई चलि एबै, भरि दिन तऽ लागतै जाय लए आबै लए। आँय रही, हमरा घुरि नहि घुरि कहू, हमहूँ से नहि सकब, तोरो से हम नहि सकबो। तू आज जे करबाक छौ तू कर या तऽ भैया के कही, हमरा ओहि बीच मे नहि ला। हम तोरा कहबो जा दे भैया, हमरा जे आबि कऽ पिटते, दूटा बात कहते तऽ हमरा नहि नीक लागतो सुनै लए। परिवार छौ तोहर आ समझतो तऽ गार्जियन छियै ने, तू छी ने गार्जियन, भैया छै ने गार्जियन। हमरा नहि गुदानै छौ। नहि हमरा गुदानै कहै छौ छौ तऽ हम हम जेबे करबै, जेबे। कथी लए जेबै नैहरा? रक्षा बंधन छै तऽ राखी बांधे लए नहि जेबै नैहरा? अगला साल जायब, एहि साल नहि जाउ। कथी लए अगला साल जो अगलो बहिन साल राखी असगरे हेतै छै, ने। भाइयो छै असगरे, तऽ राखी बांधे लए नहि आइ जेबै? कतौ हम माँ माँ के के देखै कहू। जाब, आइ कतौ माँ के हम कहू, भैया अहाँ के के देखै लए जाब। आ की कहै छै, आइ रखा राखी बान्हल जाब, ई घुरि घुरि नहि रहि जेतै तऽ खेत पथार के करतौ? वएह ने हमहूँ कहै छियौ, एहि साल जे छै कही कनिया के समझा के नहि जाय दही एकरा। अगला अहाँके साल जाय बहिन जे दही। यऽ तऽ अहाँके बहिन यऽ ने राखी बान्है लए? अहाँ एतै ने, राखी छुट्टी रहतै तब बान्हबै। ने एतै, छुट्टी नहि दुनू रहतै भाय तब ने हम एतै। नहि जेबै अपना भाइके राखी बान्है लए। आइ हेतै तऽ हमरो भाय छै तऽ हमहूँ नहि जा सकै छी? हँ, जेतै ने तऽ माइयो तऽ जेतै। मम्मियो के ननद जाउ तऽ कथी लए? हम खेत पथार आ की घर हेतै? आ घर दुआर के देखतौ, खेती पथार के देखतौ? तऽ हमरो भाय छै, बुझै भाय बहिन के रिश्ता तोड़ के सबसे बड़का खेते भए गेलै। भैया के कही तू एकरा, भैया की कहै छौ हम तू? नहि भैया कहबै भैया के, भौजी के हम नहि। अहाँके नहि कहै छै कहै माय के कहै छै, भैया के कहै लए, एकरा पूछै लए। ए भैया तऽ अहाँके गार्जियन कते ने, भैया अहाँके गार्जियन रहत, हमहूँ देखै छियै। जब हेबै अलग तब हमर जीत चलतै, अखन तऽ सबके हमरा जब नहि मे जाय छै देत ने। ने तऽ आइ हम घरमे नखरा देखा देब, सेहो कए लिअ। सुनली? अच्छा, तोरा जेना होइ छौ तेना कर, भैया के कही, हम जाइ छियौ, हम नहि सुनबो। आइ देखै छियै ने भाइजियो के बोली मे कते दम छै। नहि जाय देतै ने तब आइ तीनू माय बेटा के नखरा हम देखा देबै अंगना मे। रे बा मिठू, बाबरे मिठू। हाँ। सब दिन ए रे, या या देखी मोर कनिया के तमाशा देखी, कोना करबी, की करबी? ई कहै छौ हम नहि रह, माय बेमार पड़लो तब जतौ। की आइ कहै बाप छै? एना करतौ तब जतौ, आ खेती पथारी की भेलो कनिया? खोलि के बाजऽ, गोबो गोबो नहि करऽ, हमरा नहि नीक लागैया। मम्मी ई कहै छै तमाशा से सब। नैहरा जेतै क्या ना, 5 दिन 6 दिन भए गेलै गेला। हम गेलियै, मायके मन खराब रहै तऽ गेल रहियै देखै लए। आब रक्षाबंधन एलै तऽ रक्षाबंधन कहलियै जाइ छी मम्मी, बान्हि देबै, साँझ तकमे चलि एबै, तऽ कहै छै नहि जाइ लए। हे, कोनो बात नहि। सुनही माय गे, हम एकेटा गप कहै छियौ, एखन खेती पाती के सीजन छै, हर बरद देखै छी अखनो तक बहिते छै, जौन हर अखनो छै। सुन, गेबे करिह। की करै छह? तोहर सबके घर चक्कर मे हमर घर बर्बाद भए जायत। हे, एहन रखा राखी मनेबाक छ कह अपन भाय के एतऽ बान्हि दिह, आ ई झूठे के नहि कह। भाई के नखरा। भरदुतिया में एबे कर छै तऽ बहिन के जाय के अधिकार छै ने राखी में? हे भगवान, एहि पहिले अरे दू दिन हमहूँ गेल जाइ रहै छियौ। ने। हमरो भाय छै ने तऽ हमहूँ जाइ छियौ नैहरा। छोड़ि दे राजका, छोड़ि दे सीता, ओना पड़ल रहतौ। हम जब ओकरा नहि मतलब छै, ओकरे धन माल रहतै ने, हमर कोनो रहत? हे आँय? भगवान, आब हम हमहूँ की जाइ छियौ, करब? छोड़ि हमरा दही। तऽ टेंशन भए गेल। आब भाईजी हम कहते कहैत ने जा देला तऽ चलि एबै हम। गप भाईजी के कोनो काटै छै से नहि, भाईजी हमर बात काटि देतै ने, हम फांसी लटकि जेबै। हे भगवान, आब हमरा तामस कुर्सी से अति कए देल। हे भगवान, आब हम इएह कहै छी जे हमरा ई दिन देखबै लए नहि दे। हे, ई दिन केना फांसी नहि तांसी देखेबै? नहि लटका, गोड़ लागै छै माय गे। कही छौड़ा के जएह मोटरसाइकिल एकर बाप देलकै है, वएह मोटरसाइकिल से पहुंचा देतै, बुझले कि ने? और ई फांसी आ बीख के नाम नहीं ले, हमरा टेंशन है। भाय बहिन के रिश्ता टूटि लेकिन जेतै। हे, आ एतऽ की करबै हम भोजि कऽ? सुन, आइ ई ताल देखनाइ जरूरी छै, बुझल कि ने? साँझ के कब जइह, टेंशन नहीं ले, ताल पहिला साँझे के भर के तऽ ननद जेतै सम्हारब। ने। नहीं, गलत बात। अपना सबके अखन देखल जाइ छै जे ई ताल सबसे बड़का ताल छी, जकरा अखन नहि देखबह तऽ बाद में पछतेबह। ई 13 महीना के ताल छी, बात न बुझू। भाई, आइ नहि भेलै खेती तऽ काल्हिओ हेतै खेती। आ राखा राखी हुइस जेतै तऽ काल्हि एतै घुरि के राखी बान्है लए जेबै हमे। हे भगवान, हम से कहाँ कहै छी? हमहूँ तऽ सएह कहै छी, अहाँ जायब लेकिन साँझ के जाउ। हम कहै छी हमरा जौन हर के ताल ये माय गे। हँ, तऽ भाई के हम बोला ट्रैक्टर कऽ। लए कऽ जाइ छियौ ओहिठाम, जौन के बीड़ी आ सलाइ दए आबी है। तऽ भाई के बोला कऽ कहि देतै, नहि ननद जाइत रहै छै, झगड़े टा करैत रहै छै। हे भगवान, नहि बुझाइया आइ हमरा जाय देत। आइ हमरा बड्ड टेंशन बुझाइया। हे भगवान, आइ आब हमरा तऽ माथ नहि काम करैया। हमरा बुझाइया की करी नहि करी। हे भगवान, आइ तोहर देलकौ की की देलकौ तोहर? किछो ना, छुछे विदा। अखन तक की ने मे जाइ छै? अखन तक मे जे करै छ, खाली फोन कए के बजा के हमर घर के बर्बाद करैया ई छौड़ा। तऽ नहि अपन जे बुझबै। मन हेतै ने से करतै, मगर हम जेबे करबै। हमरा रोकि लेतै ने तऽ हम घरमे भाय बहिन खातिर हम फाँसी लगेबै। हे भगवान, जा नहीं बा, जा। किछु नहि पड़ैया। माय गे, देखी हँ, ओकरा पर नजर राखी हँ। हम जाइ छियौ ट्रैक्टर लए के की ले जो। ले, ओ छौड़ा गेलौ हँ जौन लग, जाइ छियौ।